हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। आइ सौंसे देश आतंकवादक विरुद्ध एकजुट अछि, आक्रोशसँ भरल अछि, संकल्पबद्ध अछि। आइ प्रत्येक भारतीय केर इएह संकल्प छनि। हमरा लोकनिकेँ आतंकवादकेँ समाप्त करबाके अछि। संगी लोकनि, ऑपरेशन सिंदूर केर क्रममे हमरा लोकनिक सेना सभ जे पराक्रम देखेलनि अछि, ओ प्रत्येक हिन्दुस्तानीक माथ ऊँच कऽ देलक अछि। जाहि प्रेसिजनक संग, जाहि सटीकताक संग हमरा लोकनिक सेना सभ सीमा पारक आतंकवादी ठौर सभकेँ ध्वस्त कयलनि, ओ अद्भुत अछि। ऑपरेशन सिंदूर संसार भरिमे आतंक केर विरुद्ध लड़ाईकेँ नव विश्वास आ उछाह देलक अछि। संगी लोकनि, ऑपरेशन सिंदूर मात्र एकटा सैन्य अभियान नहि अछि, ई हमरा लोकनिक संकल्प, साहस आ बदलैत भारतक चित्र अछि आ ई चित्र सौंसे देशकेँ देशभक्तिक भाव सभसँ भरि देलक अछि, तिरंगामे रंगि देलक अछि। अहाँ देखने हैब, देशक कतेको शहरमे, गाम सभमे, छोट-छोट कस्बा सभमे तिरंगा यात्रा बहार कयल गेल। हजारो लोक हाथमे तिरंगा लऽ कऽ देशक सेना, हुनका प्रति वंदन अभिनंदन करबा लेल बहरा गेला। कतेको शहरमे सिविल डिफेंस वॉलेंटियर बनबा लेल पैघ संख्यामे युवा एकजुट भऽ गेला आ हमरा लोकनि देखलहुँ, चंडीगढ़ केर वीडियो तऽ बड़ वायरल भेल छल। सोशल मीडिया पर कविता सभ लिखल जा रहल छल, संकल्प गीत गायल जा रहल छल। छोट-छोट नेना सभ पेंटिंग्स बना रहल छलाह जाहिमे पैघ संदेश निहित छल। हम एखन 3 दिन पहिने बीकानेर गेल रही। ओतय नेना सभ हमरा एहने एकटा पेंटिंग भेंट केने छलाह। ऑपरेशन सिंदूर देशक लोक सभकेँ एतेक प्रभावित केलक अछि जे कतेको परिवार एकरा अपन जीवनक हिस्सा बना लेलक अछि। बिहारक कटिहारमे, यूपी केर कुशीनगरमे, आरो कतेको शहरमे ओहि क्रममे जन्म लेनिहार नेना सभक नाम सिंदूर राखल गेलनि अछि। संगी लोकनि, हमरा लोकनिक जवान सभ आतंकवाद केर अड्डाकेँ नष्ट केलनि। ई हुनका सभक अदम्य साहस छल आ ओहिमे सम्मिलित छल भारतमे बनल हथियार सभ, उपकरण सभ आ टेक्नोलॉजी केर शक्ति। ओहिमे आत्मनिर्भर भारतक संकल्पो छल। हमरा लोकनिक इंजीनियर्स, हमरा सभक टेक्नीशियन, प्रत्येक केर घाम एहि विजयमे सम्मिलित अछि। एहि अभियानक बाद सौंसे देशमे वोकल फॉर लोकलकेँ लऽ कऽ एकटा नव ऊर्जा देखा रहल अछि। कतेको बात मोनकेँ छूबि जाइत अछि। एकटा माता-पिता कहलनि, आब हम अपन नेना सभ लेल मात्र भारतेमे बनल खेलौना लेब। देशभक्तिक आरम्भ नेनपनसँ हैत। किछु परिवार शपथ लेलक अछि, हम सभ अपना अगिला छुट्टी सभ देशक कोनो सुन्दर स्थानमे बितायब। कतेको युवा लोकनि वेड इन इंडिया केर संकल्प लेलनि अछि। ओ देशेमे विवाह करता। क्यो इहो कहलनि अछि, आब जे कोनो गिफ्ट देब ओ कोनो भारतीय शिल्पकारक हाथसँ बनल हैत। संगी लोकनि, इएह तऽ अछि भारतक असल शक्ति, जन-मन केर जुड़ाव, जन सहभागिता। हम अहूँ सभसँ आग्रह करैत छी, आउ एहि अवसर पर एकटा संकल्प ली। हमरा लोकनि अपना जीवनमे जतय कतहु संभव होइ, देशमे बनल वस्तु सभकेँ प्राथमिकता देब। ई मात्र आर्थिक आत्मनिर्भरताक बात नहि अछि, ई राष्ट्रक निर्माणमे सहभागिताक भाव अछि। हमरा सभक एकटा डेग भारतक प्रगतिमे बड़ पैघ योगदान बनि सकैत अछि। संगी लोकनि, बससँ कतहु आबि जायब कते सामान्य बात अछि, मुदा हम अहाँकेँ एकटा एहन गाम दऽ जनतब देबऽ चाहैत छी जतय पहिल बेर एकटा बस पहुँचल। एहि दिनक ओतय केर लोक बरखोसँ प्रतीक्षा कऽ रहल छलाह। आ जखन गाममे पहिल बेर बस पहुँचल तऽ लोक सभ ढोल नगाड़ा बजा कऽ ओकर स्वागत कयलनि। बसकेँ देखि कऽ लोक सभक आनन्दक ठेकान नहि छल। गाममे पक्का बाट छलै, लोक सभकेँ प्रयोजन छलनि, मुदा पहिने कहियो एतय बस नहि चलि सकल छल। किए? किए जे गाम माओवादी हिंसासँ प्रभावित छल। ई स्थान अछि महाराष्ट्रक गढ़चिरौली जिलामे। आ एहि गामक नाम अछि काटेझरी। काटेझरीमे आयल एहि परिवर्तनकेँ लगपासक सगरो क्षेत्रमे अनुभव कयल जा रहल अछि। आब एतय स्थिति तीव्रतासँ सामान्य भऽ रहल अछि। माओवादक विरुद्ध सामूहिक लड़ाइसँ आब एहन क्षेत्र सभ धरि सेहो आधारभूत सुविधा सभ पहुँचय लागल अछि। गामक लोक सभक कहब छनि जे बसक अयबासँ हुनका लोकनिक जीवन बड़ सहज भऽ जेतनि। संगी लोकनि, मोनक बातमे हम छत्तीसगढ़मे भेल बस्तर ओलम्पिक्स आ माओवाद प्रभावित क्षेत्र सभमे साइंस लैब पर चर्च कऽ चुकल छी। एतय केर नेना सभमे साइंस केर पैशन छनि। ओ स्पोर्ट्समे सेहो कमाल कऽ रहल छथि। एहन प्रयास सभसँ जनतब होइत अछि जे एहि इलाका सभमे रहनिहार लोक कतेक साहसी होइत छथि। ई लोकनि समस्त चुनौती सभक बीच अपना जीवनकेँ नव बनेबाक बाट चुनलनि अछि। हमरा ई जानि कऽ सेहो प्रसन्नता भेल जे दसम आ बारहम केर परीक्षामे दंतेवाड़ा जिलाक परिणाम बड़ सनगर रहल अछि। लगभग 95% रिजल्टक संग ई जिला दसम केर परिणाम सभमे टॉप पर रहल। ओतहि बारहम केर परीक्षामे ई जिला छत्तीसगढ़मे छठम स्थान प्राप्त केलक। सोचू, जाहि दंतेवाड़ामे कहियो माओवाद चरम पर छल, ओतय आइ शिक्षा केर पताका लहरा रहल अछि। एहन परिवर्तन हमरा सभ गोटेकेँ गर्वसँ भरि दैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आब हम लायंस, सिंह सभसँ जुड़ल एकटा बड़ नीक खबरि अहाँकेँ कहऽ चाहैत छी। पछिला मात्र 5 बरखमे गुजरात केर गिरमे सिंह सभक जनसंख्या 674सँ बढ़ि कऽ 891 भऽ गेल अछि। 674सँ 891। लाइन सेंसस केर बाद सोझाँ आयल सिंह सभक ई संख्या बड़ उत्साहित करऽवला अछि। संगी लोकनि, अहाँमे सँ बहुत रास लोक ई जानऽ चाहि रहल हैब जे अंततः ई एनिमल सेंसस होइ कोना छै। ई एक्सरसाइज बहुते चुनौतीपूर्ण छै। अहाँकेँ ई जानि कऽ आश्चर्य हैत जे लाइन सेंसस 11 जिलामे 35,000 वर्ग किलोमीटर केर परिधिमे कयल गेल छल। सेंसस लेल टीम सभ राउंड द क्लॉक अर्थात चौबीसो घंटा एहि क्षेत्र सभक चौकसी केलक। एहि सौंसे अभियानमे वेरिफिकेशन आ क्रॉस वेरिफिकेशन दुनू कयल गेल। एहिसँ पूर्ण सूक्ष्मतासँ सिंह सभक गनतीक काज पूरा भऽ सकल। संगी लोकनि, एशियाटिक लाइन केर जनसंख्यामे वृद्धि ई देखबैत अछि जे जखन समाजमे ओनरशिप केर भाव मजगूत होइ छै तऽ केहन सनगर परिणाम अबै छै। किछु दशक पहिने गिरमे स्थिति बड़ चैलेंजिंग छलै, मुदा ओतय केर लोक सभ मिलि कऽ परिवर्तन अनबाक बीड़ा उठेलनि। ओतय लेटेस्ट टेक्नोलॉजी केर संगहि ग्लोबल बेस्ट प्रैक्टिसेजकेँ सेहो अपनाओल गेल। एहि क्रममे गुजरात एहन पहिल राज्य बनल जतय पैघ स्तर पर फॉरेस्ट ऑफिसर केर पद पर स्त्रीगण केर प्रतिनियुक्ति कयल गेल। आइ हमरा लोकनि जे परिणाम देखि रहल छी ओहिमे हिनका सभक योगदान छनि। वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन लेल हमरा लोकनिकेँ एहिना सदिखन जागरूक आ सतर्क रहऽ पड़त। हमर प्रिय देशवासी लोकनि, 2-3 दिन पहिनहि हम पहिल राइजिंग नॉर्थ ईस्ट समिटमे गेल रही। ओहिसँ पहिने हमरा लोकनि नॉर्थ ईस्ट केर सामर्थ्यकेँ समर्पित अष्टलक्ष्मी महोत्सव सेहो मनेने रही। नॉर्थ ईस्ट केर बाते किछु आर छै। ओतऽ केर सामर्थ्य, ओतऽ केर टैलेंट वस्तुतः अद्भुत अछि। हमरा एकटा रोचक खिस्साक जनतब भेल अछि क्राफ्टेड फाइबर्स केर। क्राफ्टेड फाइबर्स ई मात्र एकटा ब्रांड नहि, सिक्किम केर परंपरा, बुनाई केर कला आ आइ केर फैशनक सोच तीनू केर सुन्नर संगम अछि। एकर आरंभ केलनि डॉक्टर चेवांग नोरबू भूटिया। वृत्तिसँ ओ वेटनरी डागदर छथि आ हृदयसँ सिक्किम केर संस्कृति केर असल ब्रांड एम्बेसडर। ओ विचारलनि किया ने बुनाइकेँ एकटा नव आयाम देल जाय। आ एहि विचारसँ जन्म भेल क्राफ्टेड फाइबर्स केर। ओ पारम्परिक बुनाइकेँ मॉडर्न फैशनसँ जोड़लनि आ एकरा बनेलनि एकटा सोशल एंटरप्राइजेज। आब हुनका ओतय मात्र कपड़ा नहि बनैछ, हुनका ओतय जिनगी सब बुनल जाइत अछि। ओ लोकल लोक सबकेँ स्किल ट्रेनिंग दै छथि, हुनका आत्मनिर्भर बनबै छथि। गाम सभक बुनकर, पशुपालक आ सेल्फ हेल्प ग्रुप्स एकरा सबकेँ जोड़ि कऽ डॉक्टर भूटिया रोजगारक नव बाट बनेलनि अछि। आइ स्थानीय स्त्रीगण आ कारीगर अपना कौशलसँ नीक कमाइ कऽ रहल छथि। क्राफ्टेड फाइबर्स केर शॉल, स्टोल, दस्ताना, पैताबा सभ लोकल हैंडलूमसँ बनल होइत अछि। एहिमे जाहि ऊन केर उपयोग होइ छै ओ सिक्किम केर खरहा आ भेड़ी सभसँ अबैत अछि। रंगो पूर्ण रूपसँ प्राकृतिक होइत छैक, कोनो केमिकल नहि, मात्र प्राकृतिक रंगति। डॉक्टर भूटिया सिक्किम केर पारंपरिक बुनाइ आ संस्कृतिकेँ एकटा नव परिचिति देलनि अछि। डॉक्टर भूटिया केर काज हमरा सभकेँ सिखबैत अछि जे जखन परंपराकेँ पैशनसँ जोड़ल जाय तऽ ओ संसारकेँ कते लोभा सकैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ हम अहाँकेँ एकटा एहन भव्य व्यक्ति दऽ जनतब देबऽ चाहैत छी जे एकटा कलाकार सेहो छथि आ जीवित जाग्रत प्रेरणा सेहो छथि। नाम छनि जीवन जोशी। वयस 65 बरख। आब सोचू, जिनका नामेमे जीवन होय ओ कते जीवंततासँ भरल होयता। जीवन जी उत्तराखंडक हल्द्वानीमे रहै छथि। नेनपनमे पोलियो हुनका पैरक शक्ति छीन लेने छलनि, मुदा पोलियो हुनका हौसकेँ नहि छीन सकल। हुनका चलबाक गति भने किछु मंद भऽ गेलनि, मुदा हुनकर मोन कल्पना केर सभटा उड़ान उड़ैत रहल। एहि उड़ानमे जीवन जी एकटा अप्रतिम कलाकेँ जन्म देलनि। नाम रखलनि बगेट। एहिमे ओ चीड़ केर गाछ सभसँ खसऽवला सुखायल छालसँ सुन्दर कलाकृति सभ बनबै छथि। ओ छाल जकरा लोक सामान्य रूपसँ व्यर्थ बुझै छथि, जीवनजीक हाथमे अबिते धरोहरि बनि जाइत अछि। हुनकर प्रत्येक रचनामे उत्तराखण्डक माटि केर सुगन्धि होइत अछि। कखनो पहाड़ सभक लोक वाद्ययंत्र तऽ कखनो लगैत अछि जेना पहाड़ सभक आत्मा ओहि लकड़ीमे पैसि गेल होय। जीवनजीक काज मात्र कला नहि, एकटा साधना अछि। ओ एहि कलामे अपन पूरा जीवन समर्पित कऽ देलनि अछि। जीवन जोशी सन कलाकार हमरा लोकनिकेँ स्मरण करबैत छथि जे परिस्थिति सभ खाहे जेहने होय, जँ विचार मजगूत होय तऽ असंभव किछु नहि। हुनकर नाम जीवन छनि आ ओ सत्यमे देखा देलनि जे जीवन जियब की होइ छै। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ कतेको एहन स्त्रीगण छथि जे खेत सभक संगहि आब आकाशक ऊँचास पर काज कऽ रहल छथि। जी हँ, अहाँ ठीक सुनलहुँ, आब गामक स्त्रीगण ड्रोन दीदी बनि कऽ ड्रोन उड़ा रहल छथि आ ओहिसँ खेतीमे नव क्रांति आनि रहल छथि। संगी लोकनि, तेलंगानाक संगारेड्डी जिलामे किछु समय पहिने धरि जाहि स्त्रीगणकेँ दोसरा पर निर्भर रहय पड़ैत छलनि, आइ वएह स्त्रीगण ड्रोनसँ 50 एकड़ भूमि पर दवाइकेँ छिटबाक काज पूरा कऽ रहल छथि। भोरमे 3 घंटा, साँझमे 2 घंटा आ काज सम्पन्न भेल। रौदक ताप नहि, माहुर सन केमिकलक खतरा नहि। संगी लोकनि, ग्रामीणो सभ एहि परिवर्तनकेँ हृदयसँ स्वीकार केलनि अछि। आब ई स्त्रीगण ड्रोन ऑपरेटर नहि, स्काई वॉरियर्स केर नामसँ जानल जाइत छथि। ई स्त्रीगण हमरा लोकनिकेँ जनतब दऽ रहल छथि, परिवर्तन तखन अबै छै जखन तकनीक आ संकल्प संग चलै छै। हमर प्रिय देशवासी लोकनि, अंतर्राष्ट्रीय योग दिवसमे आब एक माससँ सेहो कम समय बचल अछि। ई अवसर मोन पाड़ैत अछि जे जँ अहाँ एखनो योगसँ दूर छी तऽ आब योगसँ जुड़ू। योग अहाँक जीवन जीबाक ढंग बदलि देत। संगी लोकनि, 21 जून 2015 मे योग दिवसक आरंभ केर बादेसँ एकर आकर्षण अनवरत बढ़ि रहल अछि। एहू बेर योग दिवसकेँ लऽ कऽ संसार भरिमे लोकसभक जोश आ उछाह नजरि आबि रहल अछि। फराक-फराक संस्थान अपन तैयारी सभ साझी कऽ रहल अछि। बीतल बरख सभक चित्र बड़ प्रेरित केलक अछि। हमरा लोकनि देखलहुँ, फराक-फराक देश सभमे कोनो बरख लोक सभ योगा चेन बनौलनि, योगा रिंग बनेलनि। एहने बहुते चित्र सभ अछि जतय एक संग चारि जेनरेशन मिलि कऽ योग कऽ रहल छथि। बहुत रास लोक अपन नगरक आइकॉनिक प्लेसेसकेँ योग लेल चुनलनि। अहूँ एहि बेर किछु इंटरेस्टिंग ढंगसँ योग दिवस मनेबा दऽ विचारि सकैत छी। संगी लोकनि, आंध्र प्रदेशक सरकार योग आंध्रा अभियान आरंभ केलक अछि। एकर उद्देश्य सौंसे राज्यमे योग संस्कृतिकेँ विकसित करब छै। एहि अभियानक अंतर्गत योग केनिहार 10 लाख लोक सभक एकटा पूल बनायल जा रहल अछि। हमरा एहि बरख विशाखापत्तनममे योग दिवस कार्यक्रममे सम्मिलित हेबाक अवसर भेटत। हमरा ई जानि कऽ नीक लागल जे एहि बेर सेहो हमरा लोकनिक युवा संगी देशक विरासतिसँ जुड़ल आइकॉनिक प्लेसेज पर योग करऽ बला छथि। कतेको युवा लोकनि नव रिकॉर्ड बनेबाक आ योगा चेन केर हिस्सा बनबाक संकल्प लेलनि अछि। हमरा लोकनिक कॉरपोरेट्स सेहो एहिमे पाछू नहि छथि। किछु संस्थान सभ ऑफिसेमे योग अभ्यास लेल फराक स्थान निर्धारित कऽ देलक अछि। किछु स्टार्टअप्स अपना ओतय ऑफिस योग आवर्स निर्धारित कऽ देलनि अछि। एहनो लोक छथि जे गाम सभमे जा कऽ योग सिखेबाक तैयारी कऽ रहल छथि। हेल्थ आ फिटनेसकेँ लऽ कऽ लोक सभक ई जागरूकता हमरा बड़ आनन्द दैत अछि। संगी लोकनि, योग दिवसक संग-संग आयुर्वेदक क्षेत्रमे सेहो किछु एहन भेल अछि जकरा दऽ जानि कऽ अहाँकेँ बड़ प्रसन्नता हैत। काल्हिए अर्थात 24 मईकेँ WHO केर डायरेक्टर जनरल आ हमर मित्र तुलसी भाई केर उपस्थितिमे एकटा एमओयू साइन कयल गेल अछि। एहि एग्रीमेंटक संगहि international classification of health interventions केर अंतर्गत एकटा डेडिकेटेड ट्रेडिशनल मेडिसिन मॉड्यूल पर काज आरंभ भऽ गेल अछि। एहि पहलसँ आयुषकेँ सौंसे संसारमे वैज्ञानिक ढंगसँ बेसीसँ बेसी लोक धरि पहुँचेबामे सहयोग भेटत। संगी लोकनि, अहाँ स्कूलमे ब्लैकबोर्ड तऽ देखने हैब, मुदा आब किछु स्कूलमे सुगर बोर्ड सेहो लगायल जा रहल अछि। ब्लैकबोर्ड नहि, सुगर बोर्ड। सीबीएसई केर एहि विलक्षण पहल केर उद्देश्य अछि नेना लोकनिकेँ हुनकर सुगर इनटेक केर प्रति जागरूक करब। कते चीनी लेबाक चाही आ कते चीनी खायल जा रहल अछि, ई जानि कऽ नेना सभ अपनहिसँ हेल्दी विकल्प चुनऽ लागल छथि। ई एकटा विलक्षण प्रयास अछि आ एकर असरियो बड़ पॉजिटिव हैत। नेनपनेसँ स्वस्थ जीवनशैलीक आदति देबामे ई बड़ सहयोगी प्रमाणित भऽ सकैत अछि। कतेको अभिभावक लोकनि एकर प्रशंसा केलनि अछि आ हमर मानब अछि एहन पहल कार्यालय, कैंटीन आ संस्थान सभमे सेहो हेबाक चाही। अंततः स्वास्थ्य अछि तऽ सब किछु अछि। फिट इंडिये स्ट्रांग इंडिया केर न्यों अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, स्वच्छ भारत केर बात होय आ मोनक बात केर श्रोता पाछू रहथि, एहन कोना भऽ सकै छै भला? हमरा पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सभ अपना-अपना स्तर पर एहि अभियानकेँ मजगूती दऽ रहल छी। मुदा आइ हम अहाँकेँ एकटा एहन दृष्टांत दऽ जनतब देबऽ चाहै छी जतऽ स्वच्छता केर संकल्प पहाड़ सन चुनौती सभकेँ सेहो मातु दऽ देलक अछि। अहाँ सोचू, कोनो व्यक्ति बर्फसँ युक्त पहाड़ी सभ पर चढ़ाई कऽ रहल होथि, जतऽ साँस लेब कठिन होइ, डेग-डेग पर जान केर खतरा होइ आ तैयो ओ व्यक्ति ओतऽ सफाईमे जुटल होथि। एहने किछु केलनि अछि हमरा लोकनिक आईटीबीपी केर टीमक सदस्य लोकनि। ई टीम माउंट मकालू सन विश्वक सभसँ कठिन चोटी पर चढ़ाई लेल गेल छलाह। मुदा संगी लोकनि, ओ मात्र पर्वतारोहण नहि कयलनि, ओ अपना लक्ष्यमे एकटा मिशन आरो जोड़लनि, स्वच्छता केर। चोटी लग जे कुरकुट पड़ल छल, ओ सभ ओकरा हटेबाक बीड़ा उठेलनि। अहाँ कल्पना करू, 150 किलोसँ बेसी नॉन बायोडिग्रेडेबल वेस्ट एहि टीमक सदस्य अपना संग नीचा अनलनि। एते ऊँचास पर सफाई करब कोनो सहज काज नहि छै, मुदा ई देखबैत अछि जे जतऽ संकल्प होइ छै, ओतऽ बाट अपने बनि जाइ छै। संगी लोकनि, एहिसँ जुड़ल एकटा आरो आवश्यक विषय छै पेपर वेस्ट आ रिसाइकलिंग। हमरा लोकनिक घर आ कार्यालय सभमे प्रत्येक दिन बहुत रास पेपर वेस्ट बहराइत अछि। प्रायः हमरा लोकनि एकरा सामान्य मानै छी, मुदा अहाँके जानि कऽ आश्चर्य हैत, देशक लैंडफिल वेस्ट केर लगभग एक चौथाई हिस्सा कागजसँ जुड़ल होइत अछि। आइ आवश्यकता अछि प्रत्येक व्यक्ति एहि दिशामे अवश्य सोचथि। हमरा ई जानि कऽ नीक लागल जे भारतक कतेको स्टार्टअप्स एहि सेक्टरमे उत्कृष्ट काज कऽ रहल अछि। विशाखापत्तनम, गुरुग्राम एहन कतेको नगरमे कतेको स्टार्टअप पेपर रिसाइकलिंग केर इनोवेटिव ढंग अपना रहल अछि। केओ रिसाइकिल पेपरसँ पैकेजिंग बोर्ड बना रहल अछि, केओ डिजिटल ढंग सभसँ न्यूजपेपर रिसाइकलिंग केर सहज बना रहल अछि। जालना सन नगर सभमे किछु स्टार्टअप 100% रिसाइकिल्ड मटेरियलसँ पैकेजिंग रोल आ पेपर कोर बना रहल अछि। अहाँ इहो जानि कऽ प्रेरित हैब, एक टन कागत केर रिसाइकलिंगसँ 17 गाछ कटबासँ बचै छै आ हजारो लीटर पानि केर बचत होइ छै। आब सोचू, जखन पर्वतारोही एतेक कठिन स्थितिमे कुरकुट आपस आनि सकै छथि तऽ हमरा लोकनिकेँ अपन घर वा कार्यालयमे पेपरकेँ फराक कऽ कऽ रिसाइकलिंगमे अपन योगदान अवश्य देबाक चाही। जखन देशक प्रत्येक नागरिक ई सोचता जे देश लेल हम की नीक कऽ सकै छी, तखने मिलि कऽ हमरा लोकनि पैघ परिवर्तन आनि सकै छी। संगी लोकनि, बीतल दिनमे खेलो इंडिया गेम्स केर बड़ धूमधाम रहल। खेलो इंडियाक क्रममे बिहारक 5 नगर अतिथि सत्कार केने छल। ओतऽ फराक-फराक कैटेगरी केर मैच भेल छल। सौंसे भारतसँ ओतऽ पहुँचल एथलीट्स केर संख्या 5000सँ सेहो बेसी छल। ई एथलीट्स बिहार केर स्पोर्टिंग स्पिरिट केर, बिहारक लोक सभसँ भेटल आत्मीयता केर बड़ प्रशंसा केलनि अछि। संगी लोकनि, बिहारक धरती बड़ विशेष अछि। एहि आयोजनमे एतय कतेको यूनिक वस्तु सभ भेल अछि। खेलो इंडिया यूथ गेम्स केर ई पहिल आयोजन छल जे ओलंपिक चैनल केर माध्यमे संसार भरिमे पहुँचल। सौंसे विश्वक लोक सभ हमरा लोकनिक युवा खेलाड़ी सभक प्रतिभाकेँ देखलनि आ सराहलनि। हम सभटा पदक विजेता लोकनि, विशेष कऽ टॉप केर 3 विनर्स महाराष्ट्र, हरियाणा आ राजस्थानकेँ बधाई दै छी। संगी लोकनि, एहि बेर खेलो इंडियामे कुल 26 रिकॉर्ड बनल। वेटलिफ्टिंग स्पर्धा सभमे महाराष्ट्रक स्मिता धोने, ओडिशा केर हर्षवर्धन साहू आ उत्तर प्रदेशक तुषार चौधरीक सनगर प्रदर्शन सभक हृदय जीति लेलक। ओतहि महाराष्ट्रक साईराज परदेशी तऽ 3 रिकॉर्ड बना देलनि। एथलेटिक्समे उत्तर प्रदेशक कादिर खान ओ शेख जीशान आ राजस्थानक हंसराज सनगर प्रदर्शन केलनि। एहि बेर बिहार सेहो 36 मेडल्स अपना नाम केलक। संगी लोकनि, जे खेलाइत अछि ओ फुलाइत अछि। यंग स्पोर्टिंग टैलेंट लेल टूर्नामेंट बड़ माने रखै छै। एहि प्रकारक आयोजन भारतीय खेल सभक भविष्यकेँ समारनिहार अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, 20 मईकेँ वर्ल्ड बी डे मनाओल गेल, अर्थात एकटा एहन दिन जे हमरा लोकनिकेँ मोन पाड़ैत अछि जे मौध मात्र मधुरता नहि, अपितु स्वास्थ्य, स्वरोजगार आ आत्मनिर्भरताक दृष्टांत सेहो अछि। पछिला 11 बरखमे मधुमाछी पालनमे भारतमे एकटा स्वीट रिवॉल्यूशन भेल अछि। आइसँ 10-11 बरख पहिने भारतमे मौध उत्पादन एक बरखमे लगभग 70-75 हजार मीट्रिक टन होइत छल। आइ ई बढ़ि कऽ लगभग लगभग 1.25 लाख मीट्रिक टन केर लग पास भऽ गेल अछि। अर्थात मौध उत्पादनमे लगभग 60% केर वृद्धि भेल अछि। हमरा लोकनि हनी प्रोडक्शन आ एक्सपोर्टमे संसारक अग्रणी देशमे आबि चुकल छी। संगी लोकनि, एहि पॉजिटिव इम्पैक्टमे राष्ट्रीय मधुमक्खी पालन आ शहद मिशन केर पैघ भूमिका छै। एकरा अन्तर्गत मधुमाछी पालनसँ जुड़ल हजारो किसानकेँ ट्रेनिंग देल गेलनि, उपकरण देल गेलनि आ बाजार धरि हुनकर सोझे पहुँच बनायल गेल। संगी लोकनि, ई परिवर्तन मात्र आंकड़ा सबमे नहि देखाइछ, ई गामक भूमि पर सेहो साफ नजरि अबैत अछि। छत्तीसगढ़ केर कोरिया जिला केर एकटा उदाहरण अछि। एतय आदिवासी किसान लोकनि सोन हनी नामसँ एकटा शुद्ध जैविक मौध ब्रांड बनेलनि अछि। आइ ओ मौध जेम सहित अनेक ऑनलाइन पोर्टल पर बिका रहल अछि। अर्थात गामक परिश्रम आब ग्लोबल भऽ रहल अछि। एहि प्रकारेँ उत्तर प्रदेश, गुजरात, जम्मू कश्मीर, पश्चिम बंगाल आ अरुणाचल प्रदेशमे हजारो स्त्रीगण आ युवा आब हनी उद्यमी बनि चुकल छथि। संगी लोकनि, आ आब मौध केर मात्र मात्रा नहि, ओकर शुद्धता पर सेहो काज भऽ रहल अछि। किछु स्टार्टअप आब एआई आ डिजिटल टेक्नोलॉजीसँ मौध केर गुणवत्ताकेँ प्रमाणित कऽ रहल अछि। अहाँ अगिला बेर जखन कखनो मौध कीनी तऽ एहि हनी उद्यमी लोकनि द्वारा बनायल गेल मौधकेँ अवश्य अजमाबी। प्रयास करी जे कोनो लोकल किसानसँ, कोनो महिला उद्यमीसँ सेहो मौध कीनी, किए जे ओहि प्रत्येक बुन्नमे स्वादे नहि, भारतक परिश्रम आ उमेद सभ घोरायल रहै छै। मौध केर ई मधुरता आत्मनिर्भर भारतक स्वाद अछि। संगी लोकनि, जखन हमरा लोकनि मौधसँ जुड़ल देशक प्रयास केर बात कऽ रहल छी तऽ हम अहाँकेँ एकटा आरो पहल दऽ कहऽ चाहै छी। ई हमरा लोकनिकेँ मोन पाड़ैत अछि जे हनी बीज केर सुरक्षा मात्र पर्यावरणक नहि, हमरा लोकनिक खेती आ फ्यूचर जेनरेशन केर सेहो उत्तरदायित्व अछि। ई उदाहरण अछि पुणे शहरक, जतय एकटा हाउसिंग सोसाइटीमे मधुमाछी केर एकटा छत्ता हटायल गेल, प्रायः सुरक्षाक कारण वा भयक कारणे। मुदा ई घटना केकरो किछु सोचबा लेल विवश कऽ देलक। अमित नामक एकटा युवा तय केलनि जे बीजकेँ हटायब नहि, ओकरा बचेबाक चाही। ओ स्वयं सीखलनि, मधुमाछी सभ पर सर्च केलनि आ दोसरोकेँ जोड़ब आरम्भ केलनि। नहु-नहु ओ एकटा टीम बनेलनि, जकरा ओ नाम देलनि बी फ्रेंड्स, अर्थात बी मित्र। आब ई बी फ्रेंड्स मधुमाछीक छत्ता सभकेँ एक स्थानसँ दोसर स्थान सुरक्षित ढंगसँ ट्रांसफर करैत छथि, जाहिसँ लोक सभकेँ खतरा नहि होय आ हनी बीज सेहो जीवित रहय। अमित जीक एहि प्रयासक असरि सेहो बड़ उत्कृष्ट भेल अछि। हनी बीज केर कॉलोनीज बचि रहल अछि, हनी प्रोडक्शन बढ़ि रहल अछि आ सभसँ आवश्यक अछि लोक सभमे अवेयरनेस सेहो बढ़ि रहल अछि। ई पहल हमरा लोकनिकेँ सिखबैत अछि जे जखन हम सभ प्रकृतिक संग तालमेलमे काज करै छी तऽ ओकर लाभ सभकेँ भेटै छै। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बात केर एहि एपिसोडमे एहि बेर एतबे। अहाँ एहि प्रकारेँ देशक लोकसभक उपलब्धिकेँ, समाज लेल हुनकर प्रयास सभकेँ हमरा पठबैत रहू। मोनक बात केर अगिला एपिसोडमे फेर भेटब। कतेको नव विषय आ देशवासी लोकनिक नव उपलब्धि सभक चर्च करब। हमरा अहाँ लोकनिक संदेश सभक प्रतीक्षा अछि। अहाँ सभक बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।